हेलो नमस्कार प्रणाम अभिनन्दन आओर आभार। स्वागत अछि अहाँ सबके हमरा यूट्यूब चैनल पर। आइ हम मधेपुर आयल छी प्रेम ऑटोमोबाइल, जेकि हीरोके एजेंसी छै, आओर एतऽ हमर एकटा मित्र रहै छथि, फाइनेंस करै छथि, पवन जी। हुनका देखाबै। नमस्कार। ई हमर दोस्त छथि आओर एतै वर्क करै छथि, फाइनेंस मैनेजर छथि एतऽ ई। तऽ हिनकासँ जे छै से फाइनेंसके बारेमे कनि कनि बात करब, किछु किछु जानकारी अहाँ सबके साथमे साझा करब। आउ, बाँकी हिनकेसँ गप करै छी। दोस्त, फाइनेंसके केना की प्रोसेस छै? नमस्कार, हमर नाम पवन कुमार नाम भेल आओर हम एखन प्रेम ऑटोमोबाइल्स मधेपुर हीरो एजेंसीमे एज ए फिनांसर छी। फिनांसके लेल मात्र 4 टा डॉक्यूमेंट्स लागै छै, जाहिमे अहाँ हीरोके कोनो भी बाइक्स लऽ सकै छी। कमसँ कम रेट ऑफ इंटरेस्ट स्टार्ट होइ छै 12 महीनासँ लऽ कऽ अहाँ 36 महीना तक EMI कऽ सकै छी। ओहिमे रेट ऑफ इंटरेस्ट 6.99सँ स्टार्ट होइ छै, लास्ट 13.5 होइ छै। आओर डॉक्यूमेंट्स जे लागै छै, जेना पैन कार्ड भऽ गेल, वोटर ID भऽ गेल, जिनका लग पैन कार्ड नहि छै ओ वोटर ID दऽ सकै छथि, आधार कार्ड भऽ गेल आओर पासबुक एंट्री करा कऽ लेटेस्टवला से लागै छै, आओर चारि गो पाँच टा फोटो लागल, चारि गो चेक। जिनका लग चेक नहि छै हुनका एम चार्ज नहि छै, चार्ज कयल जाइ छै, हुनका चार्ज लागै छै। ठीक छै दोस्त। बाँकी अगर अहाँके एहिठामसँ अगर कोइ फाइनेंस करबैए तऽ ओकरा की की सुविधा आओर मिलै छै एक्स्ट्रामे? एक्स्ट्रामे अहाँ एकर इंश्योरेंस कऽ सकै छी, पोल्यूशन सेहो बनबै छै, प्लस अहाँके service, after sales and service जे छै से हमर झाजी छथि, गणेश जी छथि, सब अपन सेल्स सर्विस बढ़िआँ होइ छै। लेकिन कतहु कतहु त्रुटि भऽ जाइ छै कोनो कस्टमर्सके, तऽ ओहिमे हमसब समाधान करै छियै। बाँकी तऽ सर्विस आफ्टर सेल्समे अहाँ सबकिछु कऽ सकै छी। टू व्हीलरमे सबकिछु, मतलब सोल्यूशन अहाँके भेट आओर अगर ज्यादा जानकारी अहाँ सबके लेबाक अछि तऽ पवन जीके नंबर जे छै से हम वीडियोके डिस्क्रिप्शनमे डालि देब। ओतऽसँ अहाँ जे छै से हिनकासँ बात कऽ कऽ या व्हाट्सअप पर चैट कऽ कऽ जे छै से अहाँ टोटल जानकारी लऽ सकै छी। बाँकी जे छै से एतुका किछु हम लुक देखा दऽ रहल छी अहाँ सबके। ई झाजी छथि। अपन नाम कहियौ भैया। चंद्रशेखर झा। आओर अपने की करै छियै एतऽ? सेल्स एग्जीक्यूटिव छियै। अच्छा, तऽ अगर अहाँ एतऽ विजिट करै छियै तऽ हिनकोसँ अहाँ जानकारी लऽ सकै छी। पूरा मतलब हिनका बहुते नॉलेज छै। टू व्हीलरके सम्बन्धित जे छै, जते भी तरहके अहाँके क्वेश्चन हुए, जे भी कोनो अहाँके डाउट हुए, क्वेश्चन हुए, आबि कऽ एतऽसँ अहाँ पूछि सकै छी, हिनकासँ अहाँ जानकारी लऽ सकै छी। हँ, सेल्स सर्विस आओर इंश्योरेंस। बाँकी एतऽ एकटा आओर छथि, हिनकोसँ। हँ, ई जे छै से कस्टमरके डील करै छथि, कस्टमरके सोल्यूशन करै छथि। आओर बाँकी जे छै से एतुका किछु हम लुक अहाँके देखा दऽ रहल छी। देख लेबै, किलोमीटर नहि पुरलै, पिछला सर्विस चेक करैत रहबै, कए तारीखके करेबै, ओहिसँ कम दिन पर एक दिन लेट भेल सर्विस। देख सकै छियै, एतऽ जे अहाँ अगर विजिट करबै तऽ अहाँके निराश नहि कयल जायत। अहाँके सब तरहके सुविधा एतऽ मिलत। आओर हमर मिता छेबे करल छै, तऽ कोनो तरहके दिक्कत तऽ नहिए टा हैत। एक बेर विजिट जरूर करू आओर कोनो तरहके दिक्कत हुए तऽ बेझिझक अहाँ हिनकासँ पूछि सकै छियै, कोनो भी तरहके। आओर ई जे छै, जे स्थान छै, ई जे छै से एच पी एस कॉलेज छै ने मधेपुरमे, थानासँ पहिले ओही जगह पर छथि। देख सकै छी, अहाँके लगभगमे सब गाड़ी जे छै से एतऽ प्राप्त भऽ जायत, अवेलेबल छै। अगर कोनो गाड़ी प्राप्त नहि होइ छै, अहाँके लेबाक अछि, अवेलेबल नहि छै, तऽ ओ अहाँके अवेलेबल करा देल जायत। डॉक्यूमेंट्स के कागजात छै। ई मिता छथि हमर। आओर हिनको बारेमे जे छै से किछु बात अहाँके बतायब कहियो दूसरा ब्लॉगमे, जाहिमे सब दोस्त अपन साथमे रहब, तहिया जे छै से एहिपर बातचीत हेतै, बनतै। आगे के पोजीशन देखा दियौ। और हमरासँ अहाँ हर प्रकार इंश्योरेंस फिनांसके बारेमे पूछि सकै छी। हर प्रकारके सोल्यूशन अहाँके भेटत। भेटत। हँ, मेडिकल इंश्योरेंस, लाइफ इंश्योरेंस, सबटा। आओर ई हमसब फर्स्ट फ्लोर पर छी। एक मिनट। आओर इएह छै मेन रोड, जस्ट मेन रोडके राइट साइडमे छै, देख सकै छियै। सामने अपोजिट कोसी प्रोजेक्ट। हँ, अपोजिटमे अछि कोसी प्रोजेक्ट। आओर हमसब नीचा उतरि रहल छी। देख लिअ एकटा व्यू, प्रेम ऑटोमोबाइल, मधेपुर। बाँकी उम्मीद करै छी वीडियो नीक लागल हैत। अगर अहाँ सब एहि चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, बेल आइकनके प्रेस कऽ लेब आ वीडियोके लाइक सेहो कऽ देबै। चलू, फेर मिलब अगिला ब्लॉगमे। तब तक लेल दिअ हमरा सबके इजाजत। ओके, बाय बाय। जय मैथिली, जय मिथिला।